घर के सब सदस्य से आग्रह अछि कि दिवाली छै तऽ सब गोटे मिल कऽ घर के साफ सफाई कऽ लिअ। तऽ चलू काज बाँटि लेल जाय। विजय बौआ, तू सबसँ लम्बा छहक एहि घर में, ठीक छै? तऽ तू रंग करे के जिम्मेदारी लऽ ले। रोनित सिरही तिरही आनि दियौ आ हिनका साथे सबटा मदद कऽ दियौ अहाँ, ठीक छै? लम्बा छी तऽ चाँद तोड़ि कऽ आनि दियौ। ठीक छै भाईजी, भऽ जेतै। हम घर के सबटा सामान सब जे छै इम्हर से उम्हर राखि दै छियै ताकि तोरा सबके स्पेस मिल जाय। उत्तम, जाबे तक विजय रंग घोरै छै, विजय आ रोनित मिलकऽ, ताबे तक तू की कर कि घर के सबटा जतेक झोल देखा रहल छ सबटा झाड़ि दहक। नहीं प्रणव भाई, हम झोल तऽ नहीं झाड़ब। नहीं हेतऽ मतलब? अरे हमरा धूल से एलर्जी है, बड़का एलर्जी के नाना बनै छै। झोल झाड़ऽ पड़तौ तऽ झाड़ऽ पड़तौ। किया अहाँके बात किया सुनब हम? वो पूरा मिथिलांचल जानता है कौन है हम। ब्रांड है ब्रांड, अपने दम पर बने हैं। ये अपन घर में बनिएगा ब्रांड, यहाँ सिर्फ एक ही गो ब्रांड है, वो है बिग बॉस। सुन रहे हैं ना बिग बॉस? झोल झाड़ा पड़तो तो झाड़ा पड़तो। देखिए इस लहजे में तो हमसे बात मत करिएगा, ठीक है? हम किसी का भी सुनने वाले नहीं है। बउआ हमरा लहजा नहीं सिखा, हमरा यह लहजा आबैया, बुझली कि नहीं? अरे महाराज अहाँ कहलिए धूल झोड़ि दी, हमरा नहीं झोड़बाक यऽ, हमरा ओते काज नहीं हैत, हमरा दोसर दऽ दिअ, बात खत्म। हम किछु गलत कहलियै हम? नहि यौ उत्तम भाई, अहाँ बिल्कुल सही जा रहल छी।